गीत नहि मरत। अन्हार पटरी बदलैत अछि। हमरा सब सूतल रहैत छी। हमरा सभक मोनमे कोन चिट्ठी रहैए जे सोझाँमे मुस्किआइत हमरा लोकनिक उपलक्ष्य, माने हमरा सभक मित्र, मिझा कऽ उदास भऽ जाइए। हमरा सब ओहि चिट्ठीमे हेरायल रहैत छी। अन्हार पटरी बदलैत अछि। शब्दक चीत्कार कोनो बम विस्फोट नहि होइछ। बम विस्फोट मनुक्खक वस्तुओ नहि होइछ। शब्दसँ घबराइए कऽ अन्हार आरो गाढ़, आरो गाढ़ होबऽ लगैत अछि। एहि चेष्टामे पटरी बदलि लैत अछि। तेँ शब्दकेँ चिकरि कऽ नहि, बाजि कऽ देखू, सुनू, कहू, सुनू आ गाउ। लगातार एतेक नहि सुतैत जाउ जे अहाँक आरम्भिक राति अहाँक मोनमे संगमरमरक स्मारक बनि जाय, अहाँक गरदनिक कारी फूल-माला बनि जाय। किएक तऽ अन्हार पटरी बदलैत अछि आ लोक सूतल रहैत अछि। सुतनाइ आवश्यक होइत छैक, मुदा अपने घरेमे। खूंखार जंगलमे जागबे होइत अछि काज आ प्रेम सेहो। किएक तऽ हम सुतैत छी अपन घरमे। पपनी खुजैए भयावह खूंखार आवाज सभसँ भरल महाजंगलमे। ई केहन थिक लापरवाही? हमरा सब सुतबा काल अपन अपन घरमे निन्न पड़ैत छी आ जगाओल जाइत छी एकटा जंगलमे। हमरा लोकनिक स्वर जानवर सभक सुरमे मिलि जाइत अछि। हमरा लोकनिक लाचारी जंगली काँट सभमे घेरा जाइत अछि। अन्हार ग्लोबकेँ महासमुद्रमे डुमा कऽ बाँटि लैत अछि। हमरा सभकेँ बुझा सुझा कऽ पोसुआ बना लेबाक वास्ते किछु किछु कहि दैत अछि आ पटरी सब बदलैत अछि। मुदा इएह एकटा संतोषक आ खुशीक बात अछि जे चिड़ै चुनमुनी सभक लेल चुनमुन्नी सभक लेल कोनो पैघ राति नहि छैक। रोज अहल भोरे एकरा सभक गीत जंगलकेँ झकझोरि कऽ चेतबैत अछि आ पैघ महत्वाकांक्षा आ ताकतसँ अन्हारकेँ अपन चराउर बनबैत अछि।